मिस्त्री आ जल्दी जल्दी मूर्ति तैयार करा ऊ जा लेचा गेले। यौ हाँ इम्हर कतौ विश्वकर्मा पूजा के मूर्ति बनाबै छै। तऽ देख रहल छी ओहि साइड में। हाँ ओतऽ ओहि साइड में मूर्ति बना रहल छै, बढ़िया कलाकार छै। हैं तोरा के हरदम कहै छलै मालिक एके दिना में मूर्ति तैयार कए लेबै, हेतै? अखन तक माटि नहि लगेला। अरे बाप रे, ई तो मुड़ियो नहि देलकै गो। तोताराम जी के नाम सुनने हाँ हेबै? हाँ वएह ओकरे मान लिअ मूर्ति के। ए ओतऽ हाँ चलू चलू जइयो जइयो। कहत बा अखन जे मूर्ति लै लए लोग एतै तऽ केना हेतै? समस्या छै। ऐ चलो बुला ना विश्वकर्मा के मूर्ति कीन दिया, विश्वकर्मा बनाबे हमें। चलो चलो तोरा खरीद दै छियै। हाँ चलो। जनरेटर लगा देबो, बुझली तोरा का? जल्दी जल्दी कर, हेतै ना? ऐ गोलका मिस्त्री बजबो ने करै छी। हाँ, कहियौ ना। जल्दी जल्दी आइ हेतो ना? आइ केना हेतै, 2-3 दिन टाइम लग, अखनी पूजो के ना टाइम छै, 2-4 दिन। आ मान के चल यदि 2-3 गोरा एलै, 2-3 गो मूर्ति बनबऽ पड़तै, तब केना हेतै? बना देबै 2-3 गो, 10 गो लेबै 10 गो बना देबै। बना देबी ना? मूर्तियो ले ले छै। लै के छै। हाँ। जे पैसा लगतै देबै। हाँ देबै। हाँ हाँ पूजो तऽ लगिचा गेलै ने। पूजो तऽ लगिचा गेल छै। ताहि दुआरे चलू। फेर सजबैयो बजबैयो पड़तै। ए, कते नीक मिस्त्री गो, बाप गो, बड़ी नीक मिस्त्री हमरा। ला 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 कर, जल्दी जल्दी कर। हाथी के दांत कहाँ छै हो? दांतो लगेले, दांत टूटि गेलै। हाँ डॉक्टर के लाबे, दांत टूटि गेलै तऽ? नहि। हाँ हमही सब बना देबै। हाथी के दांत तू बनबै छ? हाँ केना छौ? कथी केना छै? एक नंबर छै। एक नंबर छै। हाँ मूर्ति ले ले छलै। कथी मूर्ति लेबऽ? विश्वकर्मा विश्वकर्मा भगवान पूजा का के। कि गणेश भगवान का? विश्वकर्मा बाबा के। सेटे लेबै हमहूँ। ए विश्वकर्मा बाबा के छोड़ा छोड़ा भेटै छै। आ ओकर सवारी भेलै ने। ओ सेटे आबै छै। हाँ सेटे। तोरा आबै में भेल लेटे, ताहि दुआरे तोरा दए देबो हम सेटे। बोलो ना। कथी बोल? ए ए विश्वकर्मा बाबा के हाँ 3015 रुपया लगता। 3015 मोहर के भाड़ू? अरे मोहर भाड़ू के बात नहीं करे, जत जत तक के बात करे ना। ऐजे से बुला ना, चलो जाइ छी कीन दिया हमरा। मोहरे लग 15 टका कतऽ लगतै गेलै हो? अरे 15 टका हमरा मिस्त्री का अंतिम दिना गुटका दिया पड़े छै 3 गो। अच्छा हम मंसूरी बेच के देबै। ओही में बोले ग्राहके से लेबै। तोरा मूर्ति पसंद छ? अभी तऽ बनिए रहल छै, लेकिन देखला से नीके बनतै। नीके ने, ओहि बगल गणेशो भगवान छै, देख कते टिप टॉप गणेश भगवान छै। कोनो लफुआ गणेश भगवान नहि बनबै छियै हम। अच्छा। टिप टॉप गणेश भगवान। नहि, तऽ नीके छै ना। एक बेर आशीर्वाद दै छियै तऽ सब कुछ मनोकामना पूरा करे वाला भगवान बनबै छियै। मिस्त्री मिस्त्री ढहले बुझाइ छै हौ। ए दांत कहाँ छै हाथी के? हाथी के दांत बनेतै अखन, खाय वाला दांत तर में छै, देखबै वाला बाद में बनेतै। तोरा के बात कर दे, मूर्ति लेवा तऽ पैसा दा ना। हे यौ। हाँ बाबा 1000 टका देना लिअ, और जहिया मूर्ति ले जाब तऽ और बाकी दऽ देब। हाँ उधारी मूर्ति हम नहीं दै छियै। अखन तोरा लए नहि ने जाइ छियौ। हाँ तऽ अखुनका ने, जाय बेर में, जाय बेर में। हाँ, जाय बेर में तोरा से तऽ पेमेंट भए जेतौ। ला ठीके छै। बिलो तिलो दै छौ? अरे बिल कथी? एतऽ बिल छै तऽ बिल की हेतै? हाँ तऽ फेर धोखा नहि होना चाही। अरे बुझै छै तऽ नीके गप। हाँ। केहन बात करै छौ? सएह कहि देलियै नहि, सएह कहि देलियै, नहि तऽ फेर धोखा नहि होना ए चाही। 10 गाम में हमर नाम कहि देबा ना हाँ। तऽ कहि देता केहन आदमी छै। हाँ। जा ना। आदमी तऽ बढ़िया लगै छै। घर में खाया, कान में तेल ला के सुति रहिया। हेतै हेतै। ले। नमस्कार। नमस्कार। नमस्कार नमस्कार। ओ तोताराम भैया हो, ओ तोताराम भैया। हाँ, ए, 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 हाँ? हाँ, सीधा सीधा सीधा। ए बैठू। रातिमे मच्छर काटलक, नींद नहि भेलै। कहलियै मूर्ति केना छै रेट? मूर्ति? हँ। मूर्ति दुनिया के सबसँ कम रेट मे हम बेचै छियै। कहबऽ तब ने हेतै। 3030 रुपया। 3030 रुपया? हाँ। 2000 में नहीं हेतै? बात तो नहीं कर तो सर, जा जहिना एला तहिना घुरि जा। 2000 लगा दियौ। इतना मोल मोल नहि छै की हम पकड़ा दै छियै। ना, एके रेट मिलै छै। देखला। नमरका साइज के दाम। घर दए कऽ सुतरी दए कऽ कते प्रेम से हमर मिस्त्री दू दू गो काम करै छै। ए 2929 टका लऽ ले। हम 330 रुपया से एक पैसा कम नहि लेब। लेने छै तऽ ले आ नहि तऽ जा। ले दुनिया बेना, बहुते की गो करबऽ- छै। की करबऽ तब बोला ने, बेना पकड़ा दह, एगो अथी दिना ठीक लाग छै, चलि ठीक गेलै। मिस्त्री हाँ। आबै छै मोल मोले करै लए। ले जेना बेना ले। जा, 500 फोकट टका के बेना माल दै आबै छै छियौ। की? हाँ। जे छै एक 29 के तऽ हम एबो लै लए। 500 टका भाड़ू देने छौ। आ तऽ 500 देलकै तऽ ओहि दिना देतै ने। और देबो, एबो तै दिना लए जेबो, तै दिना ओकरा से एबो। लेला 1000, एकरा से 500। अरे हाँ। हाँ। हाँ चलि आयब। एतै जाइ छियै। 3 बजे। हेतै। रुपया लेब गिन कऽ। हाँ, हाँ। ओके। ले जाइ छी तऽ। हेतै हेतै। ले। नमस्कार। नमस्कार। ए मिस्त्री मूर्ति एगो आ बना लेलियै 2 गो। मिस्त्री यार कते धोखा देलकै गो, गाछ पर चढ़ा के जड़ से काटि देलकै। आय विश्वकर्मा पूजा छियै। आ मिस्त्री और कते धोखा देलकै गो, दू दू गो मूर्ति के बना लेलियै, एकोटा दिअ पड़तै ना, एगो के तऽ कोना के मिला लेबै। हमरा गाछ पर चढ़ा देलकै, छो मारि देलकै। हे भगवान, हे भगवान, हमरो जे हाथी के सूंड बना लेते तऽ अपनो से बना लेते। सूंड जे बनाबिए तऽ इहे नहि टूटिए न जा। नमस्कार। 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 केना जखन तलिक तैयारियो नहि भेल छौ? 2 घंटा में मालिक तैयार भए जेतै। गेलै हमर मिस्त्री और रंग लाबै लए, मुड़ी तूड़ी बना कऽ उंगड़ी तुंगड़ी राखने छै, कहलकै 5 मिनट में सेट करबै। अरे पूजा छियै, एखन तक किछो नहि केलकै। या तऽ केना देखऽ जायब, केना की करबै, एकरा की करल जाय कहऽ तऽ? ककरा की करल जाय, मूर्तिए लेबै ने। आइए बना देलियै। केना आओ तोताराम भैया, भेलै मूर्ति? हाँ। देखै छियै बाकिए छै। कतऽ आयल छै अहाँके यौ? मूर्ति लै लए। ए, तऽ मूर्ति हमरो के बेना बेना देल छै तऽ। बेना हमरो आके देने छियै तऽ। केना छौ मूर्ति एकेटा, 2 आदमी से बेना लाना छै। और मूर्ति हम स्टोर रूम में रखने छियै ने। तऽ स्टोर रूम में राखै तऽ दहन मूर्ति, आब पूजा सूजा करऽ पड़तै ने। 1 घंटा के बाद आबै छै मिस्त्री के पेट में जे छै ने, राति में हलुआ केलकै ने, से ओकर लीवर लुज लुज करै छलै। वएह हलुआ निकालै लए गेल। हलुआ निकाले लागलै। ओ फँसि गेलै हलुआ। हम कहलियै मोलायम चीज के तऽ नहि फँसतै, ओ सार फँसि गेलै, ओकरा पेट में हलुआ फँसि गेलै, हम मूर्ति बनबै लए फँसि गेलियै गो बाप। दह फास्ट में मूर्ति दह, ताके टाइम कते भए गेलै, बाप रे बाप, 10 बाजल जाइ छै। हम चाय मंगबै छियै मालिक, और के बैठू ने। चाय नहि पीबै। तऽ हमरो के पिए के छुट्टी नहि छै। मूर्ति दिअ फास्ट में। मूर्ति दिअ। आइ पूजा छियै, छुट्टी छै। सजवा जवा पड़तै। हे विश्वकर्मा भगवान, कहुना के एबरी प्रतिष्ठा बचाला, अगला बेर हम पंजाबे में रहबै, एबे नहि करबै। जल्दी दह मूर्ति। आय। स्टोर रूम में राखने छै, स्टोर रूम के लाबै ने। और लोग के दैत रहियै, हमरो ज्यादा दूर। मूर्ति दिअ। टाइम देखै छियै कते भए गेलै। कनि घुसकू ने मालिक, कनि घुसकू ने। भाग जाइ छियै। आँख कोना कतऽ जाइ छियै? नहीं, भागे नहि छियै, हाथी के सूर के लिए सोच करबै। एना आबऽ तऽ। ओना के पता नहि। आय, सुना। मूर्ति वाला नहीं, मारू। आय, मूर्ति आय, कोइ। सुना ना। ए, बाप गो। ए, बाप गो। बाप गो। बेना लऽ लेलक है, अभी तक मूर्ति नहि देने यौ। बेना लऽ लेने या? हाँ। मूर्ति बनते छै तऽ। मिस्त्री गेलै बाजार रंग पेंट लावल, ई टोपी वाला जमन का छोरा तो नीक नहीं आतो। मूर्ति एकेटा छै आ दू दू गोटा से बेना लए लेने छी। आइए बेना बना लऽ देलियै। लेलकै तऽ की की भेलै? दुईटा मूर्ति छै से अहाँ सबके रतौनी मारने या? हम लोग विश्वकर्मा पूजा के देने छियै अथी, तऽ हमको अथी सोचन भगवान गणेश भगवान के एके देने गो छियै। मूर्ति छै। एकेटा मूर्ति एके गो मूर्ति मूर्ति देने यऽ। छियै तऽ। यार, ओ मूर्ति बनतै ने तऽ ओना मारतै गधा के मारि। आप कहिया बनबै? या फिर आइ एखन तऽ पूजा छै ने, पूजा नहि आइये करबै। पूजा छै तऽ हाँ, आइये अहाँ पूजा दोसर छै। बैना फिरता करि दियौ। बहिना फिरता केना हेतै उ तऽ? ऐ कतऽ से आब आनू? हम सब कतऽ से लेबै मूर्ति? कतऽ से मूर्ति ओ लाबै? बेना केना हाँ? साँझ में दारू आ चखना में पी लेलिए। दारू चलना। देखियौ, गलती भऽ गेल भाईजी, अहाँ सब एना मारि झगड़ा नहि करू। ये अहाँ के झूठ लुकू ना, लुकू ना, ए, लुकू ना, एहिमे कहलियै साँझ में दारू देखियौ। पीबै। मूर्ति नहि भेलै तऽ आब की करबै भाईजी? देखियौ, फोटबो लऽ के एक साल लोक झेल लै, मूर्ति भगवाने के तऽ बेरा छै। देली, मूर्ति कहाँ ये है? रुकू ना, कतऽ से हमरा आनू बात मूर्ति हम बुझू। आब सब? कतऽ से लाबै से बात छोड़ू, आब कथी करबै? गलती भए गेली तऽ ओना आब ओना सुनू, आदमी फोटबो लऽ के कऽ लै। पहिले बेना हमरो के देने छियै, हमरो के पहिले लए लै छै अहाँ के अथी। अच्छा, ठीक हाँ, है, तऽ कोनो हेतै। बात नहि छै। लाउ ये। अये, उ बड़का ओकर छै, ए। 1000 टका देने छली रह। लिअ, जाउ। ए, ओकर ए, उ हमर छै। छै, हमर छै पैसा, उ हमर ये पैसा अहाँ छै। मूर्ति आ तऽ लेबै ना? मूर्ति ए, हमरा एकदम छली रह पैसा। कनी काल में चलो पेंट जाइ छी, भऽ फोटोवे जेतै, कीन मूर्ति के लगा। हेतै, हेतै, जाउ, चलू, जाउ। चलू, ले, ठीक छै, हेतै, सब ले। ई ई करही बकन, ई करही बकन। नहि जखन ता गाछ होय तऽ तू केना गाछ छली? कहलियै एगो मूर्ति के राति में 2 बेर अयला से हेबे नहि केलै। विश्वकर्मा भगवान मूर्ति मूर्ति दू गो भेलै या सांची वाला कहीं के। अते गोरा कबूला कर छै, हे भगवान हमरा जोड़ा बेटा है। हम कहलियै हे विश्वकर्मा भगवान हमरा जोड़ा भए जाय, ई नहि हेतै। बेटा बेटी भेलै ई लोक के 10 गो 20 गो, आ ई मूर्ति जाय गो बनेबही तही बने हेतै। तऽ हम कबूला केलियै विश्वकर्मा 2 गो अयला। तऽ यहाँ कबूला केली तऽ ये भगवान के लोग गोर लागै छै। गोर लागै छै, गोर लागै छै। चलू, भात पका देली, खाय ला चलू। ए विश्वकर्मा भगवान मिस्त्री तो एतै तऽ- मिस्त्री तोरो देख लेबै विश्वकर्मा भगवान। चलू ना खाय ले। नमस्कार दर्शक बिंद, अपने सब तऽ जानते छियै हमरा सबके चैनल सुपर मैथिली कॉमेडी। अपने सब एहि चैनलके सब्सक्राइब करबै आ अपने प्रक्रिया सेहो देबै, कमेंटमे लिखबै हमरा सबके कॉमेडी अपनेके केहन लगैए। अपने सब जे प्रतिक्रिया देबै ओहि अनुसार हमसब कॉमेडी बनेबै, अपने सबके देखबाबैके प्रयास करबै। अपने सब प्रेम माया स्नेह दियौ हमरा सबके आ हमरा सबके सपोर्ट करियौ, ताकि हमसब जे छै से बढ़िआँ से बढ़िआँ कॉमेडी अपने सबके समक्षमे हमसब प्रस्तुत करब।